भाभी, अहाँ जे नहि रहियै ने से एको रत्ती नीक नहि लगे। ककरा अंगना में जाके बैसू, ककरा में बात करू, कुछो ना, पूरा सुना सुना लगे छै। दूर कथी मन नहीं लागत अहाँ के? ये अहाँ के घर के तो सब गोरा गद्दार है, अहाँ के बेटो आ अहाँ के घरो वाला केना पलटू राम जी का पलट गेल मौका पर। ये भाभी, हमर घर वाला हमर बेटा न बदल गेलै, लेकिन अहाँ के साथ हम छी ना। आइए अकेले अहाँ हमर साथ दऽ के कथी कऽ लेबै? एगो महिला के ओते पावर रहै छै जतऽ 4 आदमी के साथ चाही, जतऽ 1 आदमी के साथ देला से कुछो होते। हम अपना जान के तो सब कोशिश केली ना भाभी, आब उ सब नहीं गेलै त हम कथी करू से कहू त। ये बिजली, हमरा त लगैया उ मौगी करिकिया अहाँ के घर वाला के आ यहाँ के बेटा के कुछो न कुछो जहर मोहरा हाब पियैले चटैले, बुझली? जब ओकरा देखै छी कि ओकरे साइड बाजे लगै छै न त एना होते। हमरा घर वाला से हमरा 10,000 रुपयो ले लेलकै आ ओकरा तरफ बाजि लेलकै। ये भाभी, एके बेर हमर घर वाला के हमर बेटा के गलती नहीं है, गलती तो भाईजियो के है ना। और पुलिस के घूस देलकै त पुलिस का ओकरा साइड में बजलै से कहू त। सेहे त हमरा 2 लाख के सट्टा पाइ 4 लाख रुपया जुर्माना जे तीरे पड़ला, एकर मतलब त सब आदमी हमरा लागी गद्दारे भ गेलै पैसो खा के, की नहीं? लू ना, अहाँ निकलि गेलियै ने थुनमा में, सब भ ने गेलै भाभी, चलू घर जाके बातचीत करब बैठ के। खराब होइ छै। बाप रे, कते गर्मी है, गर्मी से तऽ बुझाइए प्राण उड़ि हवे आ प्यास तऽ छन छन लगी हवे, कतबो पानी पी छियै तऽ मने नहि भरे। हे भगवान, पानी पड़े हो भगवान, कहिया से नहीं पड़े पानी। बाड़ी में बैसल रहिए काकी, खाना खेलिए अहाँ? हाँ बुआ, हम खा लेली, जा तहूँ खा लगा। नहीं काकी, हम कनी काल में खा लेली। बौआ, हमरा तऽ तोरा देखै छियो हमर दिल पूरे भरि जाइ है। तोरा सनके बेटा भगवान सबके दै, आ तू तऽ हमरा एक परिवारमे एकटा हिस्सा जिका भऽ गेला, एकटा अंग जिका भऽ गेला। तोरा बारेमे हम सोचै छी जे तू चलि जेबो तऽ हमसब केना रहबै से नहि जानि, हमरा बहुते दुख लगैत रहै। काकी, अहाँ संग एकटा जरूरी बात करैके रहै। कह ने बौआ, कोन बात? काकी, लेकिन हम जे बात कहब अहाँ मानब? एहन केहन बात बोलै छै बेटा तू? जानो हमर मंगबै तऽ हम खुशी खुशी दऽ देबो, तू कह कथी मंगै छै से। काकी, हम काजल संग बियाह करै लए चाहै छी। अहाँ काजलके हाथ हमर हाथमे दऽ दियौ, हम काजलके जिंदगी भर खुशी देबै, दुनियाके हर सुख सुविधा देबै ओकरा। कथी बोलै छी से तोरा एको रत्ती दिमाग हो कि नहि दिमाग हो? हाँ, की बोलै छै तू? काकी, हम अहाँके सामने हाथ जोड़ै छी, ई बात मानि लियौ, हम काजलके बहुत खुश राखब। कथी कथी अनाप शनाप सब बजी हवे, एक रत्ती तोरा शर्म नहीं लगे हो? ओ अपना घर में हम तोरा रखलियो बेटा बना कर, आ तू जही थाली में खैलेगा वही थाली में तो छेद कर लगलेगा। शैतान बच्चा नहीं तन, तोरा बारे में हम की की नहीं सोचे छलिए जे कते नीक आदमी है, कते बढ़िया स्वभाव है, आ तू तो कचरो से महा कचरा निकल रे कुत्ता नहीं तन। तोरा हम बेटा बना कर रखलियो अपना घर में, तू सब दिन हमरा बेटा बन कर रही, आ तू हमरा बेटे पर नजर डाले लगले। तू अखनी के अखनी हमरा घर से निकल। काकी, हमर बात पर भरोसा करू, काजल के हम बहुत खुश राखबै। तू भागो नहीं वहाँ, तोरा हम रखबो रे, तोरा गद्दार के अपना घर में एक छिन नहीं हम रह देब। आ तोरा हम काजल के हम बहुत प्यार करै छी काकी। ले अपन बैग राख। हम सोच रहे छलियो जे तोरा जिंदगी भर रखबो अपना ल, जे तोरा माथा पर कोई कोनो सहारा नहीं हो, बाप छोड़ के चल गेल ने, हम मतार भ के पालबो, लेकिन तू तू केहन सांप के बच्चा निकल ले जे जकरे दूध पियली तकरे डसा लगले तू। हैं, तू हमरे घर के डसा लगले। अखनी के अखनी निकल हमरा घर से, नहीं तो तोरा खून कर देबो। हमरा तू चिल्ले के नहीं बुआ कि तोरा हमर दुश्मन सब भी दुश्मन साधे के लागी तोरा पठेल बुआ। नहीं काकी, नहीं। रे रे, गौवा सब हमरा से दुश्मनी त करते छला, आ तू हित बन के हमरा घर में रह के तू दुश्मनी कराए लगा। नहीं काकी, हमर बात पर भरोसा राखू। तू हमरा सबके बेइज्जती कराए लगा। तू हमरा घर से अखनी के अखनी निकल, हम तोहर मुंह नहीं देखे चाहे छी। जल्दी से निकल हमरा घर से, जो भाग हमरा घर से। तू हमरा घर से रिया के कहियो मुंह देखा नहीं है, जो मर जो गवंडे मां। आब न भेलै ई करिकिया के घर में रह के ई छौड़ा सपोर्ट करै छै, बड़ा बढ़िया भेलै, हमरा दिल के तऽ बहुत खुश भेल। भाग हमरा घर से, हमरा नजर के सामने से जल्दी से दूर भजो, बुझली ने? हम सोचने छलिए जे हमरे घर में रह के हमरा बेटी के पर नजर डाल, आ ई शैतान केहन निकलल से नहि जानि। ना गेलै या आबि कऽ बैठल है। ए चलू ना। है कथी लागी कपार पर रहै छी चढ़ल हरदम? अरे असगरे हम केना खेबै, चलू ने दुओ प्राणी मिल के खाइ छियै। ए हम ना खाइ छी, जाउ ना खागो ना अहाँ होइया। सुखा सुखी खाय में एकरा मोन लगै छी। अरे खस्सी के मासु के लागी जहाँ रुसल छियै तऽ खस्सी के मांस बड़का बात छियै, ढौआ रहबक चाही ने, ढौआ हेतै तऽ आनि देब ने। आँय एतनो ना अहाँ बुझै छियै, थाना में छलियै तऽ सुखल सुखल खाइते रहलियै, देह में मारे कमजोरी भऽ गेलै। अभी जे नहि खबियै माछ मांस तऽ हमरा देह में ताकत अतै, काम करे में सकबे नहि करबै हम। 4-4 लाख तऽ बुरलियै आँय, तऽ सब दिन हम कथी कंगाल भऽ जाउ? कतऽ से एतऽ ढौआ बात करै छै? हम बात करै छियै? बाप रे बाप, अब हमरा पर पीतो लहरिया, अब तऽ बुझाइ छै हम तीत भऽ गेली। पहिने तऽ कही पूरे संपत्ति बलू हमरे लागे अरजले छी, अखुन तऽ 2-4 लाख रुपया लागल तऽ भपौरी ढीला भऽ गेल अहाँके बुझाइया। आदमी के एक बेर तऽ ठेस लगै छै ने तऽ ओ चेत जाइ छै, लेकिन अहाँ तऽ बारम्बार बारम्बार एकेगो गलती दोहरा रहल छियै। कते हम अहाँके बचाउ, कते अहाँके लोकके नजर से छुपाउ। ए चल जाओ ओहे से, हम कहि दै छी हम ना खैबे, जाउ ने उहो सुखल भात खा तऽ अहाँके ढौए ने खर्च भऽ जाय। ए चलू खाना खाइ छी। अरे हम पीत तामस में अहाँके कहि देली, नहि बुझलियै? 4-4 लाख रुपया खर्च भेलै तऽ हमरा तऽ ओहने गो पित चढ़ेतै ने, ताहि दुआरे। हँ चलू चलू खाना खा लै छियै, अहाँ जे खेबै से देबै, हे नहि कोनो बात, चलू ने बाहरे खाना खा ली। छोटो मोटो काम रहे है तऽ मर्दबा हमरे बाजार पठा दैत रहै छै। एक नंबर के कोढ़िया भऽ गेल छै, अपना से नहि जाइ सकै है बाजार, खाली हमरा पठा दे एते रौद में। अते मनुआ के अहाँ कतऽ जाइ छियै? अपन गाम जाइ छी। ए हम बुझै छी अहाँ कै लए जाइ छियै गाम, कनिका कनिका गुणगान हमहूँ सुनने छलियै जे अहाँ अर्जुनमा कनिया से प्यार करै छी, ओहे से अहाँ तऽ जाइ छियै गाम। सही बात कहलहुँ, अब चाहियो के काजल हमर नहि भऽ सकै छै तऽ ई गाममे रहि कऽ हम की करी? बौआ उ तऽ एक नंबर के बिगड़ल मौगी है, अहाँ ओकरा से केना प्यार करऽ लगली? अहाँके भला इहे होत जो ओकरा पछाड़ी अहाँ नहि पड़ू, अपन भविष्य खराब नहि करू, बुझलियै? मुँहमे जे आबैए से नहि बाजू। आइ तऽ ई बात बाजि देलियै, लेकिन आइंदा से काजल के बारे में कोनो खराब शब्द अहाँ अपन मुँह से निकालिए ना तऽ ठीक नहीं आयत। बुझै छियौ ने तू कैले एते झरकि कऽ बजै छी, तोहर तऽ दिल तोड़ि देलकौ, लेकिन तू बड़ सुन्दर छी देखै सुनैमे, तू हमर भतीजीके लायक छी। ठीक है बौआ, हम ओकरा बारेमे एक शब्द नहि बजब, लेकिन एगो बात कहू बौआ? कहू। कहलहुँ कि हमर भतीजी ना देखै सुनैमे बड़ सुन्दर है आ एस एल सी पास केने है, हमर भतीजीसँ अहाँ बियाह करब, दान दहेज सब देब। अहाँ ई भ्रममे नहि रहू कि काजल संग हमर बियाह नहि भेलै तऽ हम कोनो लड़की संग बियाह करी। जहिया नसीबमे लिखल रहतै ने तऽ काजल भेट जेतै, आ नहि मिललै ने तऽ कुंवारे रहबै। जो जो करही बा तोहर तऽ कपार हो जरल, जो एहन मनहूस लड़की जरा तू प्यार करै छी आ हमरा भतीजी से करती तऽ तोहर जिंदगी सवर जतियो। जो हाँ गे तोहर बात बुझलियौ, हमरा हाथ में अभी ढौआ रहती तब ना। देखी आब बुढ़वा के फुसलेबै मनेबै तब ने देतै ढौआ। आगे तोरा कते पैसा चाही से मारे गे, एते धरखने के टेंशन ले ले छे? 2 लाख गे, तू टेंशन नहीं ले, भ जती 2 लाख रुपया के इंतजाम ले ले, होते हम बात के कहै छी तोरा। गई मौसी कत बात केने छियै, पर हमर बात सुन ना। कथी भेलु से ओ त हाहाल फफाइल आइले छे तू? गई मौसी बड खुशी के बात है, आ तू सुनबे ना त तोरा मन गदगद भ जतो। उ काजल हो ने ओकरा घरे एगो छोरा जे आयल छलो। आयल छली त कथी भेली कह ना, घुमैले गेला छे बाप के। गई सुन ना, उ छोरा के ना काजल के मौसी मार पीट के भगल के घर से। उ छौरा के? हां गई। देखी गे जे काम अभी भेलै या आ से काम पहिने जे कैले रहते उ त हमर ढौआ ओते खर्च नहीं होती, बच जैते आई हमर ढौआ। वही कोरीबा के कारण से हमरा 4-4 लाख रुपया भरे पड़ल। गई मौसी कथी बात से था हाव, उ छौरा नहीं हाव से करे किया से प्यार करे छला, ओका मौसी के जाके कथी कहे, बोलो हमरा शादी करवा दे। भले सौतीन के बियाह करा देती, टोला से जे चल जैती ना त फेर से हमर संपत्ति हमरा हाथ चल अइती। गई तू ओकरा कहै छी भन्ने बियाह क के चल जेते, लेकिन तोरा माया नहीं लगे हमरा पर। जे तोहर त नसीबे भाग खराब हो, एगो गेले पोठिया जरे अथी करे त हमरा फंसा के धइले, तोरे चलते न हम जेल गेली। आय तू जे नहीं बजले रहती उ बात से त हम जेल जैती। आय एते नहीं सोच, हमरा कहियो कोई पसंद आतो त देख सुन के करा देबू। चल घर में काम धंधा पड़ल है। भारी लागि गेल रौदा में तऽ फँसलै। मौसी, ये मौसी। हाँ, कथी कहै छै बौआ? बाहर आइए ना। चलि एलै? हाँ। ए, हम कहै छलियै कखनी एबै, कखनी नहि भने चलि एलै। रौदा लागि गेल। बैस बेटा बैस, बड़ थाकि गेल होतै, बैस। बैस तो। बड़ रौद है कि आइ, बड़ गर्मी है, जीव रही भोरेसँ। मौसी, कहलो खाना उना खैली कि नहीं? हाँ, हम तऽ बड़ी देर पहिले खा लेली। ए, आ उ बादल खेलकौ? ओकर तू नाम नहि ले, ओकर नाम लैते हमरा देह में आगि बरऽ लगे हेबे। आगे मौसी, कथी भेलो से बादल पते पिताल छी? कुछो कहलको के? गे, उ हमरा कथी कहत? उ हरामी, जेहने बाप रहे गंदा आदमी, तेहने उ गंदा खून के गंदा जनमल है। हमरा तऽ आइ मोन होइ छल ओकरा हम की करू की नहि। भगा देली ओकरा हम अपना घर से। भगा देलही? हाँ। कैले ओकरा भगा देलिए घर से? आगे तोरा कथी बिगाड़ देलको से तू ओकरा घर से भगा देलही? गे, उ हमरा कथी बिगाड़ल? तोरा बिगाड़ला उ चाहै छल उ, बुझली? हमरे घर में रह कऽ हमरे बेटी पर गलत नजर रखने छल ग, आ उ हमरा पते नहीं चले छल ग। चिकन चिकन बात बाजि कऽ आ सेट सेट का हमरा बेटी पर उ नजर, गलत नजर डालत।